प्रणाम मिथिला। आइ हम कच्चा केला के सब्जी बनेलहुँ तऽ कहलियै कि अहूँ सबके साथमे ने ई वीडियो छोट सा बना के एकटा बताबी अहाँ सबके कि केना कऽ हम केला के सब्जी बनाबै छी। तऽ केला के धो कऽ एकरा छील लेलहुँ हँ आ फेर छील कऽ ने से एकरा के छोट मतलब काटि लेबै, दू दू टुकड़ी कऽ देलियै। बड़ा बड़ा अगर रहल तऽ तीन टुकड़ी, नहि तऽ दू टुकड़ी कऽ कऽ आ एकरा ने तरुआ जेना काटि लेबै, जेना तरुआ अपने सब बनबै छियै ने तेना तरुआ जेना। से अगर मोटगर मोटगर केला रहल तऽ तीन पीस आ नहि तऽ दू दू पीस के बना कऽ आ तहन बेसनके पिठार घोरि कऽ आ ओकरा कनि तरि लेब, तरुआ जेना तरि लेब, पतला ही पिठार दऽ कऽ से तरि कऽ आ सभटाके तरि कऽ राखि लेब। तकर बादमे ने इम्हर आब हम मसालाके सेहो तैयारी कऽ लै छी। तऽ एहिमे मसाला से माछ जेना मसाला पड़तै, तऽ प्याज, लहसुन, अदरक, ओहिके बादमे टमाटर आओर सरसो सेहो। तऽ ई सब सबटाके पीस कऽ से राखि लेब। प्याज अथीके सरसो आओर टमाटरके एक साथमे पीस लेबै आ ई सब सबटा अलग अलग कऽ कऽ पीस कऽ से राखि लेब। मसालामे धनिया, हल्दी आओर मिर्ची, गरम मसाला हम नहि डालै छियै। तऽ ई सब दऽ कऽ आ तहन राई के, पीला वाला सरसो आओर जीरा के फोरन देलियै आ तेजपत्ता के फोरन दऽ कऽ आ कनिक ने हम कच्चा प्याज के सेहो दै छियै ओ अथीके फोरनमे। कच्चा प्याज दऽ देलियै। आब ओ कनि लाल भऽ गेलै ने, ताहिके बादमे ई अदरक आ लहसुन पीस कऽ रखने छलियै, ओ धऽ देलियै आ ओकरा हल्का सा कनि भूजि लेबै, कनि लाल भऽ जाय। ताहिके बादमे से फेर एहिमे हम अथी दऽ देबै, प्याज जे पीस कऽ रखने छलियै ने से धऽ देबै आ ओ दऽ देलियै यऽ। आब एकरा प्याजके ने थोड़े अच्छासँ भूजि लेबै, कनिक प्याजके स्मेल खतम भऽ जाय तऽ ओते काल तक से भूजि लेबै, कनि लाल कऽ कऽ रंग चेंज होय तक एकरा भूजि कऽ आ ताहिके बादमे से फेर बाँकीके मसाला सब देबै, जेनाकि टमाटर हम थोड़े काटिओ कऽ रखने छलियै तऽ ओ देबै आ ओहिके बादमे से हल्दी, धनिया आ मिर्ची ई दऽ देबै। आब एकरा अच्छेसँ से भूजि लेबै कनि देर, तकर बाद नमक धऽ देबै कि टमाटरके गलाइयो देतै आओर मसालामे से जे पानि तानि छोड़तै तऽ ओहि सङ्गमे सभटा भुजा जेतै बढ़िआँसँ। तऽ ताहि दुआरे नमक दऽ देबै स्वाद अनुसार आ ओहिके बादमे से आब एकरा कनिक भूजि कऽ आ एहिमे ने आब हम जे ओ अथी पीसने छलियै ने, सरसो आओर टमाटर, ओ दऽ देबै आ सरसो आ टमाटरके दऽ कऽ एकरा बढ़िआँसँ भुजबै तब तक जब तक कि एहिमे तेल नहि छूटि जाय। तऽ एकरा बढ़िआँसँ भूजि दै छियै आब तेल छूटै तक आ बड्ड नीक ई बनै छै, बहुत स्वदगर बनै छै। तऽ आब एहिमे ने हम बढ़िआँसँ भूजि देबै। मसाला अगर भुजा जायत ने तऽ अपने पता चलि जाइ छै, जेनाकि कड़ाही छोड़ि देतै, नहि तऽ कड़ाहीमे चिपकै छै। आ ओहिके बाद देखियौ, आब कड़ाहीमे से छोड़ि देलकै तऽ आब ने मसाला लगभग लगभग भुजा गेल छै। तब ओकरा देखियौ, देखियौ, कड़ाहीमे ने चिपकै आब नहि छै। पहिले चिपकै छलै ने, आब चिपकै नहि छै। तऽ इहे पता चलि जाइ छै कि मसाला तैयार भऽ गेल छै। आब एहिमे पानि दऽ देबै आ पानि अपना हिसाबसँ अहाँ सबके जितना ग्रेवीके अथी रहत ओहि हिसाबसँ देबै। जे गढ़गर नीक लागै तऽ गाढ़, नहि तऽ पतला अगर किनको नीक लगै छनि तऽ ओहि हिसाबसँ पतला दऽ कऽ आ ओकरा बस ओ भऽ खौल जेतै तऽ ओ जे जते तरुआ बनेने छलियै केलाके से ओहिमे धऽ देबै। बड्ड स्वदगर ई सब्जी बनै छै, बड्ड नीक। बना कऽ देखबै, बड्ड नीक लागत, बच्चो सबके पसन्द आबै छै। तऽ एकरा ने 3-4 मिनट तक कनि खोला देबै, किएक तऽ केला तऽ सिद्ध भइए गेल छलैया फ्राइए करैमे। तऽ ओहिके बादमे एकरा कऽ कऽ आ सिद्ध भइए गेल छै तऽ ओहिके बस खोलैके छलै, खोलो गेले छै, सब चीज भेले छै। बस ओहिमे आब धनिया पत्ता काटि कऽ आ धनिया पत्ता दऽ देबै एहिमे बारीक बारीक काटि कऽ, बस धनिया दऽ देबै, भऽ गेलै, सब्जी तैयार भऽ गेलै। गरम मसाला हम नहि डालै छियै। एहि सब्जी बहुत नीक बनै छै, एक बेर बना कऽ देखबै, बच्चो सबके बड्ड पसन्द आयत। कनि अलग किछु भऽ जाइ छै, बहुत टेस्टी लागै छै सब्जी खायमे, बिल्कुल माछ जेना। तऽ अहाँ सब बना कऽ देखियौ, ट्राई करू। अगर अहाँ सबके अच्छा लागल तऽ लाइक कमेंट करब आओर बतायब हमरा कि, आओर अहूँ सब बनायब तऽ कमेंट करब कि केहन बनल आओर हमरा बतायब सब आदमी। जय मिथिला, जय मैथिली।